हे बड़ नीक हरिया गेलै धनिया। एना आन दिन लाबै छलियै आ नहि रहै मालूम तऽ सब धनिया सड़ि जाइ छलै आ पाकि जाइ छलै आ मसुआ जाइ छलै। एहिमे हरियरी के हरियरी है, कनि पानि धऽ दी आ जड़ि के डुबा दी पानि मे। ए कथी अहाँ जड़ि उठू पहिले। कथी भेल? उठू उठू। कथी है भैया? कथी ये? नहीं देखाइए सबई है। कैला ले लिया? कैला लेली नहीं, कैला लेली हमर दोस्त आ दोस्तीनी आबि रहल है। हाँ। हमरा दोस्त आ दोस्तीनी के एते बढ़िया से आगत भागत करियौ जे दोस्त दोस्तीनी के बुझाए कि ई घर ओकरा अपने पकड़ू। आ कहलिए हाँ। केना देलक? रुपैया से देलकैया। त केना देलक? कै रुपैया में देलक कि मुंह देखा देलक? 150 रुपैया के है। ये किने सब 150 में ये? ए त सबई कथी 3 पसेरी होय छै, सबई महंगा होय छै। आ अहाँ कैला पूछै छी? आ ये एते महंगा सबई लऽ कऽ कोन फायदा आ कोन जरूर से ले लेना? अच्छा, हम जाइ छी दोस्त लग तऽ हमरा भगवान जकाँ दोस्त, दोस्तीनी, दोस्त के माय, दोस्त के बाबू हमरा बेटा जकाँ मने तो कोई ले तो लिया। नहीं नहीं, लोग गु खियाती तऽ लोग गगुए खियाता। हमरा दोस्त के बारे में चुपचाप वो अपना है संपत्ति तो लुटे नहीं जाए, हमरा ना संपत्ति हमने के लुटे। दोस्त अब संपत्ति अरुआ के दोस्त, कटहर के दोस्त, खाए लागी दोस्त। देखिए एगो बात कह तो मर्दबा ठीक है, दोस्त के छी कि ना तो दोस्त लग जा जाके तू चटने छ कुत्ता लेखा कि हम छी चटने कुत्ती लेखा? गे। कहियो चटाई लेखा? तो तोरा तो एके साल भेलू ना, एके साल भेलू ना। तो तोहर दोस्ती नहीं कैला अभी चाटा कैला तो हमरा घर तो में हमरा दोस्ती नहीं के 3-4 साल भ गेलै आइला। ना तोहर दोस्ती नहीं लाबरी हो ओइ दुआरे। ए, हमरा दोस्त आ दोस्ती के बारे में कहले मौकी देख के झापड़ से मारबू ना। मारू ना देवी हम किया कहबे धीपला धीपला आ धीपला सोने नहीं लोल पर धऽ देले। भाग रे थू थूर नहीं तब मोर दोस्त आ दोस्ती के बारे में जे बदला त कह दै छियो हम भाई जका हमर दोस्त है नीक से बनो खाना कह दै छियो आ पूरा सबई के ऊपर से बाटी में खीर दिया है। हमर दोस्त खतै त जते हमरा दोस्त घरे हमरा आगत भागत भेलै ओइसे कनिको कम हम न चाहै छी कि हमरा घरे हमर दोस्त के आगत भागत होय। जे जल्दी चल ना मौगी तैयारी हो ना। हो गेली चल जा बैग बिसरा गेलिए। हाँ हाँ दोस्त घर तू थोड़ी जाय छे, बर्थडे पार्टी में जाय छे। चल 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 ना उठो ना, आ यहाँ यहाँ ना जबे भिखारी जी का। त हम कत जाओ सट्टा में जाय छी हम जे पूरा पेंटिंग कर लू। आगे के त कथी है आपका? हैं एकटा बात कहू त कथी? वो पेंटिंग पेंटिंग करना जरूरी है। हां तो कथी रे तुम दोस्त घर जेबे तो दोस्त कथी कथी केम भिखारी जी का चलो ले जाना कि अहाँ ए तो बात लेकिन आ ठीके कहै तब छी। कथी त? आ एगो बात कहू? हां। हमरा दुनू के दोस्ती केना भेलै से अहाँके मालूम है? केना? हम रही पेटे में, हमर दोसो रही पेटे में। आ पेटे में से लगा ले। चुप ना, हमर बाबू आ हमरा दोस्त के बाबू दुनू के दोस्त लगा देलकै तहिया। कई के दिन के बाद में हाँ। हमर दोस्तो अपना घर में जन्म लेलकै आ हमहू अपना घरे। आ तहिया से दोस्ती आइ तक नहीं टूटलै। उ बात हम अभी जान के कथी करू ना, चलू ना लेट भेलै। तैयो मैसेज द देली एकटा। 5 भ गेलै चलू ना। खीर से आ गेल होते चल ना। भगवान चलू। बाप रे बाप, एते एते खाना एते एते पसार हमरा एक रति नहीं नीक लगैत रहे। आ 2 रुपया जे फालतू के खर्चा होइत रहे न आरो हमरा करेज कटैत रहे हब। आ मर्दावा कुछ बुझते नहीं रहे। कथी काम कहै छ कनिया? की कहू दीदी, खीर बनाबै छियै। खीर बनबै छ? हाँ। बाप रे पूरे टोला के गमका देना है खीर। हमरा घर में ना दिन रात भोज होय है आ बड़ कादुर रिश्ता नाता जुड़ा है आवा। ओए तो भोज होय त हमरा सब के कहाँ कहियो बजबै छ? हाँ? दूर जाओ दीदी, जे हमर है करिकवा कर झोलका। हाँ। वो कर कहाँ दुन दोस्त आ दोस्तीनी अभी अलुआ के ठहराबै है। ए। वो अपने लगी 150 के किलो लेके सब होय खीर बनबे लागी। आ जानते छी कते महंगा दूध है। से तो होय। आ 80-90 के तो चीनी बिकाय है किलो। की करब आब दोस्त गेस्ट घर में आबैत रहै छै। ये हम कहूँ गेस्ट भेल, ओ हम गेस्ट के चूल्ही में नहीं झोंक देबी। हाँ कनी हमरो घरे पठा दिया खीर बड गमकै छला। हमहूँ तऽ लोभिये छियै, जाउ कतऽ स्वादिष्ट खाना बनी तऽ जीव लौका के चलि अबै छी। तऽ हमहूँ देबक ने किछो बनेबै तऽ। हाँ होते होते पठा देब। होते पठा दिया। ए मुँह पर बेइज्जती कऽ देल निर्लज्जी के, तैयो नहीं लाज लगलै आ नहि बुझ सकलकै यऽ। जेहने जे कुत्ता हो या माउस के गाँव में कतौ जे सुनि कऽ चलि अबिहे चट दबर चलि तऽ हमरा दिहे तेना बटने फिरै छी हम। हाल हाल बना दै छी। दोस्त एकटा बात कहू तऽ? हाँ। लेकिन अहाँ के जे टोला के नेता सब है हमरा तऽ मन करे गारि पड़ती, अखन तक विकास नहीं यो केने रोड के। दोस्त, यो नेता के बेटी बाप है कि ना है? हाय दोस्त, हाय। ला मुंह खोलबाबै छी हमरो से। दोस्ती जी चलू ना। नहीं देखले छली हमरा दोस्त। पहली में आइ देखबै अहाँके दोस्ती नी कते मानदान करत। ऐसे तो हम देखे ला चलू। अरे दोस्त एहन बात चलू ना। आ दोस्त एकटा बात कहू। कहू ने दोस्त। लेकिन अहाँ के गांव में ना बड़ा खराब गाना सब बजे। माई रे माई। दोस्त खराब गाना ना है। आँय? ई पुतुरबा ना है, ओकर मतारी मर गेलै खुशी में। खुशी में थोड़ी चटना गीत बजबै है। खुशी में गीत बजाबै छी दोस्ती ने। तोरा बरस मिलो मारबू की ना? धोरी चटना बा बजै। ना दोस्ती नी खुशी में। तक देख देख के बहस गेल है दोस्त। अरे वो दोस्त एक बात कहू तो दोस्त, दोस्ती नी गलत बात जे बजियै त ईमानदारी कहै छी दोस्त हमरा पर बढ़िया लगेला। अरे आदि दोस्त चल चल चलू ना। चलू दोस्त। अरे कते गेली? आउ ना। ए झालरपुर वाली यार दोस्ती नी। नमस्ते दोस्ती नी। नमस्ते। कहली दोस्त। हाँ। हमरा ये टुटली मरैया में अहाँ के दोस्ती नी के भरपूर स्वागत है। हाँ, दोस्त welcome welcome. कहली दोस्त। पहले अइले कि गाड़ी से? गाड़ी से आता तक लिए ये पर। हम ही गेल छलियै रियाते। ए बस से। हाँ। हमरा मन छल प्लेन से आबऽ के हम के, लेकिन दोसे मना कर देलकी गा। हम कहलिए कि दोस्त हमरा गांव में प्लेन लैंड करे वाला जगह नहीं, तो दोस्त मजबूर भ गेल करू ना ओ हमर के व्यवस्था। मोटरसाइकिले से चल अइती ओते। अरे छोड़ू ना कुछो साले तो हमर दोस्त साले की ना। आ खाना के तैयारी कर दोस्त, आ जा से गोर हाथ होवाओ तैयारी हो। दोस्त हम दुनू के चला छी गोर हाथ धो। हां त दुनू के कहै छलिए करती ना दोस्त के हमर छोरी ही दोस्ती नी कते निक दोस्ती नी है। ये दोस्ती नी। हां हां दोस्त नंबर हो। अरे दोस्त नंबर से चलू ना हमर दोस्ती नी के देख ना पूरे बुझाय छी ममता कुलकर्णी। ओइ दुआरे दोस्ती नी बना लेले फुला फुला लगा कहियो बहुओ बना ली। आ एगो अहाँ के देखै छी जेना बुझा छी कि उ नहीं है के फिल्म के जोकर। आ तू कते हीरो छे ना ओकर बेटी बुझाय छी। आ ना तू हीरो छे। मुंह ना काना ना करू अहाँ जोरे त जीते न सकै छी। आ हमरा दोस्ती नी के देखियो कठर के देखियो के दांत वाली बुझै छी हमर दोस्ती नी के देखै छी त जर जर भरै छै। आय आ दोस्त हां सिंपी मारते है जल्दी लली लबियो ना। ओ त भूख नहीं लागल है दोस्त। आ नहीं जा हमरा सब कनी बेसी ओ गरा भैया छहो। जा खाना खाला बैठल बुझाय छ। अरे हां ए बंटा सुनता। हां सुनता रे रे सा तोरा से के अभी कोन जरूरी आबे के चलू रे। हम थोड़ी जन छलो खाइला बैठल छ। एना कर तू अभी जो बाद में मिले जो। आ त सुन न भैया हमरो भूख लागल हो कनका हम खा लै छी। तू हर सबके खाए वाला चीज नहीं बनल हो। मरवा के रोटी नहीं बनल है नहीं पचतो दूसरे चीज बनल है न पचतो। आ जे बनल होती से पचा देबे। कुछ कुछ खा लेबी त चल जाबी ना। जाबे कि ना जाबे सा? बस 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 ना ना बस हम भाई बात बुझा न हमरो। काट में बैठ काट में काट में बैठ उठ के बैठ दोस्त है हमर बैठ है। तेरा भरोसा के भाई रे बैठ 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 कहलिए। हां हां के भेलै ई भेलै हमर रूपचंद दोस्त आ उ भेलै हमर दोस्ती नी लवली। ए हे त हमरो दोस्ती नी भेल। नमस्कार। औकात में रहो सब जन हाथ नहीं मिलबे छी। हां हां जाई लो आयो लोग समझ रहे। सुन न नमस्कार कलियो नमस्कार त करबै बेवकूफ त हो कभी हमरा दोस्त के। ये सुनो ना ये। हां ये हमारे ये हमरा कहिए दोस्त एक मिनट है ते पकड़ जल्दी। आयो देखियो हम पूंजी पगा वाला लोग छी। हमारा बड़ त कनी इज्जत से बाजू आ ओना कल तक नहीं जोरू हमारा। नहीं तो उहे इज्जते से बजै छियै। कोढ़ीवा के मन जे तड़पित है दोस्ती नहीं आयल हेतै हमरा से कनी सुंदर तहित रे ना कनी इहे ना या कथी कहलिए कहलिए कथी। हां लव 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 जो अभी तोरा सीटी मारे के छोड़ ना दियो। कहलिए कथी कह खीर त बनैले या बनैली ना अबे ओमे मसाला सब छिट देलिए। के उहे मसाला लाबे लागी गेलिए ना ओइ भनसा वाला घर में लेलिए कि ना ई गेट खुल गेलै या भले खुल गेलिए कुत्ता आलै या आ सीधे खीर में मुंह लगा देलकै या आ चबर चबर लेर तेर बका के खैलकै खीर। ए कुत्ता छू देलकै। हां ओइ दुआरे अल्लू चढ़ैली या। तू हम बुझ रहली मौगी अब हमरा दोस्त कथी कथी के के हम के के उपाय है हमरा लगन। देखियो ई खीर देबे ना दोस्ती आ दोस्ती नी के त जानबो नहीं करता है आ चुबुर चुबुर खाए लती कुत्ता लेखा आ कुत्ता के जूठा नहीं से केना जनते आके दोस्त आ दोस्ती नी अरे बा खिया दे। भगलैया कोनो कुत्ता छलै छूने से अपना खाय दुआरे नहीं खियाबऽ दुआरे ओते झूठ बजली या उहो सुन के तऽ भगलै कि ना कम से कम। आब जाइ छियै केले खाय खोलि से। ये दोस्त नहीं खाए, अरे रुक रे दोस्त, अहाँ अपन सामान अपने राखू यौ। ये खीर, ये बर्बन, ये खीर है, ये महाराज। नहीं खाबे या की। ये दोस्त यो, ये बर्बन या से बनाने चलिए यो। अपने खाओ, कुत्ता के छुअल हम खाओ। चल गए। यो, ये कुत्ता के झोला यो, ये दो, ये दोस्ती लियो के खाई ले दियो यो। यो बर्बन या मार मसाला धक के बनल है। केला के सुन लेल कि कुत्ता